नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना जाड़ सँ राहत पाबऽ लेल बारल गेल आगि में पड़ि कऽ वृद्धाक मृत्यु भेल। मुख्य प्रसंग महोत्तरी में जाड़ सँ किछु राहत पाबऽ लेल बारल गेल आगि में पड़ि कऽ एक गोटे वृद्धाक मृत्यु भेल अछि। रवि दिन नहा कऽ आगि लग बैसल जिला के पिपरा गाउँपालिका 1 खैरवा निवासी 95 वर्षक गुलेब देवी लगैने कपड़ा में आगि लगलाक बाद ओ घायल भेल छलनि। प्रादेशिक अस्पताल जनकपुर में इलाजरत रहल हिनकर इलाजक क्रम में आइ भिनसर मृत्यु भेल परिवार स्रोत जानकारी देलक अछि। प्रहरी गौशाला नगरपालिका के जेसीबी आ ट्रैक्टर नियंत्रण में लेने लंबा समय बितलाक बादो नहि छोड़ने कारण नगरपालिका के कामकाज सब प्रभावित होबय लागल अछि। जेसीबी आ ट्रैक्टर नहि रहला सँ 7 दिन सँ बेसी फोहोर संकलन के काज ठप भेला सँ नगर क्षेत्र समेत एहिसँ दुर्गंधित बनल अछि त गौशाला नगरपालिका 9 में रहल रामनगर चीनी मिल जाय लेल बाट नहि बनला सँ ओहि किसान सब समेत मार में पड़ल मेयर डॉक्टर दीपेंद्र महतो के कहब रहल अछि। अहिना नगरपालिका के प्रशासकीय अधिकृत वीरेंद्र जंग थापा जनसेवा के लेल स्थापित एकटा निकाय के दोसर निकाय सहयोग करबाक सट्टा सवारी साधन नियंत्रण में लऽ कऽ समस्या उत्पन्न केनाइ विडम्बनापूर्ण रहल टिप्पणी केलनि। ओ जेसीबी आ ट्रैक्टर किया नियंत्रण में लेल गेल कहैत इलाका प्रहरी कार्यालय के कारण जनाबक पत्राचार समेत कयल गेल जिक्र करैत पत्र के जवाब एलाक बाद अगाडि के कामकाज अगाडि बढ़ायल जाइत जिक्र केलनि। यो गौशाला नगरपालिकाको जेसिबी र टिपर खास गरी यो स्थानीय वडाको स्थानीय तहकै बाटो अहिले यो गौशालामा चिनी मिलमा चिनी पेल्ने कामहरू उत्पादन गर्ने काम भएको छ। उखुहरू ढुवानी गर्न पर्ने पनि थियो। त्यसैले एउटा यो वडा नम्बर 9 मा सानो कलभर्टमा अलिकति यो टायर गाडाहरू हिँड्न अप्ठ्यारो भइसकेपछि त्यहाँ चाहिँ मर्मत सम्भारलाई गएको थियो। अनि खोलाबाट केही गिटी बालुवाहरू लगेर नै हामीले मर्मत सम्भारहरू गर्ने गरेका थियौँ। दुईवटा गाडी प्रहरीले लगेको छ। यो लगिसकेपछि समस्या भएको छ। अहिले हामीले अघि मैले भनिहालेँ यो साना गाडीहरू आवत जावत गर्नलाई हामीले यो नियमित रूपमा गर्दै आएको मर्मत सम्भारको कामहरू चाहिँ गर्नलाई अहिले गौशाला रामनगर सड़क खंड मरम्मत संभार के क्रम में इलाका प्रहरी कार्यालय गौशाला से खटल टोली ट्रैक्टर आ जेसीबी नियंत्रण में लेने छल। नियंत्रण में लेलाक बाद कार्य सब प्रभावित भ क एहिसँ समस्या उत्पन्न भेल गौशाला नगरपालिका 9 के वडा अध्यक्ष बद्री प्रसाद दुनुवार जानकारी देलनि। ओ सड़क मरम्मत के लेल प्रयोग होबयवला जेसीबी प्रहरी नियंत्रण में लेलाक बाद ई क्षेत्र के दर्जनों ईख किसान सब उत्पादन के मिल धरि पहुँचाब नहि सकल जेहन समस्या उत्पन्न भ रहल वडा अध्यक्ष दुनुवार के कहब रहल अछि। अब नगरपालिकाको गाडी अब हाम्रो गौशालादेखि पश्चिम हाम्रो 9 नम्बर वार्ड पर्छ, गौशाला नगरपालिका वार्ड नम्बर 9 र त्यो 9 नम्बर वार्डमा अब पूर्व पश्चिम जाने बाटो एउटा कलभर्ट पर्छ र त्यहाँ ती कलभर्ट उखुको सिजन छ। त्यो बाटो भएर अहिलेको जुन बाटोको अवस्था थियो त्यो बाटो भएर गाडी ट्र्याक्टरहरू जान सक्दैन। त्यो बाटो चाहिँ पुरिदिनु पर्यो। त्यो हिसाबले काम गराइराख्नु भएको थियो र त्यही क्रममा हाम्रो गौशाला नगरपालिकाको जेसिबी र ट्र्याक्टर अब हाम्रो इलाका प्रहरी कार्यालय गौशालाका सुरक्षाकर्मी जीहरूले समातेर नानी भयो। अब कुनै छैन त्यति के भयो कसो भयो। ट्रैक्टर आ जेसीबी उपलब्ध नहि रहला सँ फोहोर संकलन तथा व्यवस्थापन में भारी समस्या उत्पन्न भेल सरसफाई इंचार्ज देवनारायण महतो जिक्र केलनि। प्रहरी सवारी साधन सब नियंत्रण में लेने 7 दिन ऊपर भेलाक बादो कोनो सुनवाई नहि भेला सँ सर्वसाधारण सब आक्रोशित बनैत गेल समेत सफाई इंचार्ज महतो जिक्र केलनि। हमर नाम देवनारायण महतो भेल। हम हाल गौशाला नगरपालिका सरसफाई सुपर्यवेक्षक इंचार्ज छी। अखन गौशाला सरसफाई कार्यक्रम हमही चलाबि रहल छी जी। अखन के अवस्था जे छै अपने के सर, हमरा सबके सर सफाई के जे ट्रैक्टर सब जे छलै ने, ओ सब एही गौशाला नगर इलाका कार्य प्रशासन इलाका कार्यालय के अपने के मरम्मत यानी जहाँ टूट फूट भेल छै मरम्मत हमसब कराबै छलियै। ओहिमे से अपने के ई गौशाला नगर इलाका प्रशासन कार्यालय के इंस्पेक्टर साहब सब, ओहिमे के प्रहरी जवान सब लऽ जाकऽ पकड़ि कऽ जे सी बी ट्रैक्टर सब धऽ देलक। अखन हमरा सबके अपने के सर सफाइमे बहुत दिक्कत भऽ रहल छै गाड़ीके बिना। आओर अपने के सर सफाइमे ढिला सुस्ती होइके तऽ कारणे भऽ गेलै, जब हमरा लग साधने नहि छै तऽ सर सफाइमे त्रुटि छैहे। प्रत्येक वार्डामे हमसब अनुगमनमे जाइ छी, सर सफाइ कार्यक्रममे जाइ छी। जतऽ टूट फूट छै ओहिमे हमसब ट्राइबल गिट्टी उएह लेबर मजदूर सबसँ उएह जे सी बी से ई सरकारके ही नदीमे से उठाकऽ हमसब जनताके रोडमे जाकऽ पुरली, माटो पुरि देली, किछु केली। जेना अपनेके आइ गौशाले इलाका प्रहरी कार्यालय हमसब पर डे सर सफाइमे पठाबै छी, लेकिन दुःख अखन अलीगल होइवला धारमे कोनो काम नहि भऽ रहल है। एगो सरकारी काज करैवला सबके अपनेके पूरे पकड़ि कऽ थुनै छै, पकड़ि कऽ ले जाइ छै। तऽ आब काल्हि सर सफाइमे कमी कमजोरी भऽ रहल छै, ढीला सुस्ती भऽ रहल छै गाड़ीके साधनके चलते। काल्हि जनता सब आब अखन तो विरोध कऽ रहल छै, नहि करै छै से बात नहि छै। काल्हि जन बीतल बृहस्पति दिन वडा नंबर 6 आ 9 स्थित बिगड़ल बाट के मरम्मत संभार करबाक क्रम में प्रहरी नायब निरीक्षक अनिल कुमार के नेतृत्व में पहुंचल टोली नगरपालिका के एकटा ट्रैक्टर तथा एकटा जेसीबी सवारी साधन नियंत्रण में लेने छल। एहि क्रम में चालक दय अशोक कुमार महतो आ राम दरेश महतो के समेत नियंत्रण में लेल गेल छल। चालक दल के करीब 3 घंटा नियंत्रण में रखलाक बाद छोड़ल गेल छल। एम्हर इलाका प्रहरी कार्यालय में एहि संबंध में जानकारी लेबऽ गेल समय जिला समन्वय समिति महोत्तरी के निर्देशन में अपने सब गोटे ट्रैक्टर आ जेसीबी नियंत्रण में लेने प्रतिक्रिया देलनि। प्रहरी निरीक्षक रंजन मिश्र कहलनि, नदी उत्खनन संबंध में अनुगमन कर जीसस के टोली आदेश अनुसार अपने सब जेसीबी आ ट्रैक्टर नियंत्रण में लेने छी। इलाका प्रहरी कार्यालय निजगढ 15 वर्षक बच्चा के जबरदस्ती करनी केने आरोप में एक गोटे भारतीय नागरिक के नियंत्रण में लेलक अछि। प्रहरी निजगढ नगरपालिका वडा नंबर 9 स्थित एकटा घर में डेरा लऽ कऽ रहैत आयल भारत मुजफ्फरपुर थाना सरहिया ग्राम घर रहल 37 वर्षक लाल बाबू चौधरी के नियंत्रण में लेल गेल अछि। चौधरी कोठा में पहुंचल बच्चा के फुसला पनिया कऽ जबरदस्ती करनी केने कहैत आफंत सब जानकारी देने बाद हिनका नियंत्रण में लेल गेल निरीक्षक ओली जानकारी देलनि। जिला अदालत सँ म्याद लऽ कऽ चौधरी ऊपर जबरदस्ती करनी मुद्दा अंतर्गत अनुसंधान शुरू कयल गेल इलाका प्रहरी कार्यालय निजगढ़ के प्रहरी निरीक्षक ओली जानकारी देलथि। राहदानी विभाग राहदानी छपाई तथा वितरण अनिश्चित काल धरि के लेल रोकल गेल अछि। बीतल पुस 17 गते सँ सिस्टम में समस्या हेलाक जिक्र करैत विभाग राहदानी छपाई आ वितरण कार्य रोकने अछि। विभागीय निर्देशक समेत रहल प्रवक्ता दुर्पदा सापकोटा विभाग के सिस्टम में समस्या आयल जिक्र केलनि। ओ आइ एकटा सूचना जारी करैत पुस 17 गते सँ विभाग के सिस्टम में समस्या अयलाक बाद छपाई आ वितरण आब अवरुद्ध भेल जानकारी देलनि। विभाग ई समस्या समाधान के लेल निरंतर कार्य भऽ रहल आ सिस्टम पूर्ण रूप सँ सुचारू नहि भेल धरि के लेल समय लागत आ वएह सँ राहदानी के लेल आवेदन देने सबके अपन मोबाइल में एसएमएस एलाक बाद मात्रे विभाग आबऽ लेल अनुरोध कयल गेल सूचना में उल्लेख रहल अछि। मुदा नियमित रूप में राहदानी आवेदन के लेल बुक केने सब गोटे बुक केने मिति आ समय में बायोमेट्रिक के लेल सेहो विभाग में आबऽ आग्रह कयल गेल अछि। रौतहट के सदरमुकाम गौर स्थित भन्सार सुरक्षा गार्ड आ सशस्त्र प्रहरी के संयुक्त टोली करीब 4.5 लाख भारतीय रुपैया सहित 2 गोटे भारतीय नागरिक के नियंत्रण में लेने अछि। गौर भन्सार आगा चेकिंग कर रहल क्रम में भारत से नेपाल दिस आबि रहल BR 05 N AN 1590 number के मोटरसाइकिल में सवार दुनू गोटे भारतीय नागरिक के संग में से 4,49,500 रुपया बरामद कयल गेल अछि। भारत बिहार मोतिहारी जिला गोपालपुर बलहा चौक के 35 वर्षक आजाद कुमार मलाकर आ पाछा बैसल 32 वर्षक संजीव कुमार तिवारी के चेक जांच कयल गेल समय आजाद कुमार मलाकर के संग में से क्रमश 2,45,000 आ 2,04,500 बरामद कयल गेल छल। स्रोत नहि खुजल भारतीय 4,49,500 तथा मोटरसाइकिल समेत नियंत्रण में लेल गेल पतलहिया राजस्व अनुसंधान कार्यालय पठायल गेल जिला प्रहरी प्रमुख एसपी वीर बहादुर बूढ़ा मगर जानकारी देने छथि। 17 वर्षक बच्चा के आत्महत्या कर दुरुत्साहन केने 2 गोटे के सोमदिन कैद आ जरिवाना के फैसला कयल गेल अछि। पहिल बेर सप्तरी जिला अदालत से गंभीर अपराध के घटना मिलावत दबाव देने के डाकनेश्वरी नगरपालिका 7 ब्रह्मपुर ललितपुर के 50 वर्षक शत्रुघ्न मंडल आ 45 वर्षक उचित लाल मंडल के 1 वर्ष कैद सजाय के फैसला कयल गेल अछि। जिला न्यायाधीश हेमंत रावल के इजलास से ई फैसला कयल गेल अछि। साथे आरोपित सबके निजक नातेदार रहल हिनका सबके 25,000 पीड़ित परिवार के क्षतिपूर्ति वापस के रकम भराव सेहो फैसला कयल गेल अदालत के रिश्तेदार कुमार माक्से जानकारी देने छनि। बलात्कार के घटना बाद आरोपित सब विरुद्ध उजूरी कर रोक लगबैत ई सब गोटे पीड़ित परिवार के प्रहरी लग उजूरी कयल गेल त गांव से निकाला करब आ सामाजिक बहिष्कार समेत करबाक चेतावनी देने छल। न्याय पाबऽ आस मरलाक बाद घटना के प्राप्त भऽ कऽ पीड़ित बचिया आत्महत्या केने छलनि। शत्रुघ्न के भैया 65 वर्षक जयकांत मंडल, भाई 45 वर्षक देवू मंडल, वएह गाउँपालिका 50 वर्षक सत्यनारायण मंडल, 60 वर्षक वासुदेव मंडल आ 45 वर्षक बिन्देश्वर मंडल संगे वंशराज मंडल के जनही 20,000 जरिवाना पर फैसला कयल गेल अछि। अपन धान खेत में पानि देख गेल बचिया ऊपर 2077 भादो 29 गते भिनसर के समय सामूहिक बलात्कार भेल छल। बलात्कार के उजूरी करब पंच सब रोक लगेने बाद घटना के प्रात भऽ कऽ भादो 30 गते ई बच्चा आत्महत्या केने छलनि। प्रधानमन्त्री पुष्पकमल दाहाल प्रचण्ड विदेश से घर घुर व्यक्ति सब प्रयोजन के लेल मोबाइल आनब वातावरण बनाबऽ लेल निर्देशन देने छनि। व्यक्तिगत प्रयोजन के लेल आनल गेल मोबाइल त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल भन्सार कब्जा में लेने चर्चा चलि रहल समय प्रधानमंत्री प्रचण्ड व्यक्तिगत प्रयोजन के लेल अतिरिक्त मोबाइल आनब वातावरण मिलाबऽ लेल अर्थ मंत्रालय के निर्देशन देने प्रचण्डक सचिवालय जानकारी देलक अछि। विदेश से नेपाल आयल में व्यक्तिगत प्रयोजन के लेल अपना संग अतिरिक्त मोबाइल आनक क्रम में त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल भन्सार रखने बाद व्यापक रूप में विरोध भेल संगे प्रधानमंत्री कार्यालय अर्थ मंत्रालय के तत्काल ई समस्या समाधान करऽ लेल निर्देशन समेत देलक अछि। महिला अधिकार के लेल बड़का बड़का बात करैत आयल मध्य प्रदेश के मुख्यमंत्री लालबाबू राउत तक परसा जगन्नाथपुर गाउँपालिका में एक गोटी दलित महिला ऊपर अमानवीय घटना भेल अछि। डाइन के आरोप में जगन्नाथपुर गाउँपालिका 3 खल्लू चढ़ी के 60 वर्षक दलित महिला सुदामा देवी चमैन के निर्घात मारिपीट सेहो कयल गेल अछि। मारिपीट से घायल भेल सुदामा देवी के वीरगंज स्थित नारायणी अस्पताल में इलाज भऽ रहल अछि। महिला के माथ गर्दन लगायत के शरीर के विभिन्न भाग में चोट लागल इलाज में संलग्न रहल चिकित्सक सब जानकारी देने छनि। रविक साँझ घर में जाड़ से राहत पाबऽ लेल घूर तापि रहल समय में सुदामा के पड़ोसी सब यथाकथित डाइन के आरोप में मारिपीट केने पीड़ित परिवार के दावी रहल अछि। स्थानीय नबी आलम राउत गद्दी, रेफुल मास्टर राउत गद्दी, वासुदेव महरा चमार आ सुरेश महरा चमार लगायत डाइन के आरोप लगबैत मारिपीट केने सुदामा के बेटा प्रभु महरा जिक्र केलनि। संगे मलमूत्र खुआबऽ समेत प्रयास कयल गेल में स्थानीयवासी सब ई घटना होबऽ सँ रोकने हिनकर कहब अछि। बेटी पढ़ाओ बेटी बचाओ लगायत के कार्यक्रम मार्फत महिला के लेल कार्यक्रम कर रहल दावी केने मुख्यमंत्री के गामे में ई प्रकार के घटना सँ चौतरफी अखन आलोचना भऽ रहल अछि। दलित परिवार रहला के कारण सुदामा के परिवार के पड़ोसी सब हेपैत आयल स्थानीयवासी सब जिक्र केलनि। एम्हर प्रहरी कहलनि सुदामा के पड़ोसी सब 40 वर्षक बिंदा देवी संगे भाड़ा वर्तन के विषय में विवाद भेल अछि। जिला प्रहरी कार्यालय पर्सा के प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक दीपक गिरी डाइन के आरोप विषय में अपना लग जानकारी नहीं रहल जिक्र केलथि। रौतहट 2 सँ प्रतिनिधि सभा में निर्वाचित स्वतंत्र सांसद किरण कुमार शाह नेकपा एमाले में प्रवेश केने छनि। बीतल साँझ एमाले अध्यक्ष केपी शर्मा ओली शाह के एमाले में प्रवेश करौलनि। पार्टी प्रवेश कार्यक्रम में ओली संगे अर्थमंत्री विष्णु पौडेल, रौतहट क्षेत्र नंबर 1 के संघीय सांसद प्रत्याशी अजय कुमार गुप्ता, प्रदेश सांसद प्रत्याशी राजकिशोर यादव, एमाले के स्थानीय नेता शेख फजील हक लगायत के उपस्थिति सेहो देखल गेल छल। बीतल अगहन 4 गते सम्पन्न प्रतिनिधि सभा के निर्वाचन में स्वतंत्र उम्मीदवार किरण शाह तत्कालीन सत्ता गठबंधन के उम्मीदवार तथा पूर्व मंत्री मोहम्मद अफ्ताब आलम के बेटा फिरसोद आलम के करीब 7000 मत के अंतर से पराजित करैत विजय भेल छनि। 2077 साल में जसपा परित्याग कऽ कऽ एमाले में प्रवेश केने ओ बीतल निर्वाचन क्षेत्र नंबर 2 में एमाले जसपा गठबंधन से जसपा के उम्मीदवार शैलेंद्र शाह के प्रतिनिधि सभा सदस्य के टिकट भेटलाक बाद ई एमाले छोड़ि कऽ स्वतंत्र उम्मीदवारी देने छलथि। प्रतिनिधि सभा में निर्वाचित प्रेम आले आ माया राय पद तथा गोपनीयताक शपथ लेने छनि। मंगल दिन संसद सचिवालय सिंह दरबार में प्रतिनिधि सभाक ज्येष्ठ सदस्य पशुपति शमशेर जबरा आले आ राय के शपथ ग्रहण करौलनि। प्रतिनिधि सभा में प्रतिनिधित्व केने एकीकृत समाजवादी के आले डोटी से निर्वाचित रहल सैंथ राय नेपाली कांग्रेस के समानुपातिक दिस से प्रतिनिधि सभा में सदस्य मनोनीत भेल छथि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। सोन चांदी के दाम फेर से बढ़ल अछि। आइ तोला के 900 रुपया से बढ़ल 1,02,600 रुपया में कारोबार भ रहल नेपाल सोन चांदी व्यवसायी महासंघ जानकारी देलक अछि। काल्हिखन सोन के दाम तोला 1,01,700 रुपया रहल छल। एहिना आइ चांदी के दाम सेहो बढ़ल अछि। तोला के 10 रुपया से बढ़ल चांदी 1,410 रुपया में कारोबार भ रहल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित हबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।